ओए भाई त मलकिन के पियाउ छै तब भेलै बेसी खाइत पानि आओर देलकै टाइम टाइम पर तब भेलै। हमरा नहि दै तऽ हेबो नहि होइते होते। ओए भाई त बढ़िया से खाइत आओर देने है ताहि दुआरे भेल। हाँ मलकिनी, तोरा भोरे से प्याज नहीं उखड़लो हेतै। ई मलकिनी देखियो त, अहू कोला में उखाड़ लिए, अहू कोला में उखाड़ लिए, अहू में, अहू में, अहू में, अहू में, अहू में, अहू में, नाचै छै सब कैला ले। नाचल हम तोरा पैसा दै छियौ। अच्छा ठीक उखाड़ है, लिया। ले उखाड़। हम उमर बाजार दिसन जाइ छल तऽ कहली देख लै छी कनी। बढ़िया भेलै, भन्ने चलि देखै ले। हाँ बढ़िया से उखाड़ी, एक दूटा फेन पार नहीं करी। ना, अहाँके विश्वास नहीं है मलकिनी हमरा पर? विश्वास के बात नहीं है, जौन सब एहने करैत रहे 4टा पार कऽ लेलक, 10टा पार कऽ लेलक। हम ओहन में से नहीं छियै, हम जेकरा में काम करै छी ना तेकरा में ईमानदारिये से काम करै छी। अच्छा ठीक है, हम ओहने कहलियै, दोसर गोरा के देखै छी ना। हाँ। ताहि दुआरे ओहि खेत वाली के देखै छी, ओहि दिन सब चोरा लेलकै। ऊ तऽ एक नंबर के चोरी निया है। हाँ, चोरबा है चोरबा। हाँ, दोसर ओकरा कथी कहै, कथी कहै, कथी नामे बिसरि गेलियै। हाँ हाँ हाँ, मीना आंटी नहि छै, मीना आंटी बजा के उखाड़लकै ना तऽ ओते ओकर लग गेलै चोरा के। बाप रे बा, ताहि दुआरे कहै छी तू नहीं चोरैहे, तोरा पर विश्वास हो, भले 50 रुपया बेसी लऽ लिहे। होतै, ले हम जाइ छियै। होतै। गदिया कते बढ़िया लोग है झूला में, अपना घर पर झूलतिए तऽ बुढ़वा मार कुर के इयर सर रखते, निमन लोग है। अब की करब, जाय तऽ पड़ते। गे बेटी गई कते काले रहियो, हमरा घरे सेहो जाय के है। हाँ तऽ जो ना। सुन ना, मेजमान कखनी औतै? गई उ तऽ अखन नहीं एतौ, ओकरा होतै काम। गे एगो बात कहिया, आगा बाजी में आयल छलियै तऽ दूगो नेबो रहै देने कतऽ से ने कतऽ से। हाँ। बड सबदगर नेबो रहै। ये। हाँ। वो मालकिनी ने से होतु कोनो देने उ। हाँ, वही ठमन से देलकै। तऽ जो ना हे, अखन होतु प्याज उआज उखाड़ के ओकर काम उम करते रही ने। हाँ। तऽ सामान सब रहै, जो ना मांग ले हे, जो ना, जो ना तो। हाँ गे, तऽ तो कहै छी मलकिनी में से दे तऽ मलकिनी बजतै नहि ओहि लागी। गई माय गई, मलकिनी देखते नहीं तो बातें छोड़ दही, बेइज्जती कऽ के धऽ देतै। देखी तऽ। उ केहन है ने से कुछ जानहु नहीं दै है। से तऽ है बड़ चिकन, ओहो दिना था तबर टाप नेबो धऽ देला। हाँ। जाइ छियै घुमिते फिरते जाइ छियै, कभी मेजमान जाइ छी आ जे कुछो देतै लऽ लेबै। हाँ, आ होतै जाइ जो। छी अखन। जो ना, भोरे हाँ, में हमरा भोरे से- कहीं के गेल छलैया से जाइ छी, काम है कनी। आ देखियो, हम छी बाट तो के झूला झूली छी। जो नीक से चलि जाइ हे। तोहरा में बसेला परनमा, परनमा लेके चल जइबू का। मेजमान। हाँ माई। बाप रे बाप। गोर लागै छी। खुश रहू। आब हम जाइ छी, हमरा बड़ा के घर काम सब है। जाइ छियै का? हाँ जाइ छी। एना करू ना। कथी? ई तऽ नहि है। निकल जाओ माई, निकल जाओ तो फिर। अब मां मलकान तऽ नहि बचतै ना? आ मलकान देखतै तब ना बचतै, नहि देखतै तऽ केना बचतै? होतै, हम वही वही निकल जाइ छी। होतै। हैं? पूछत ने कोई? हाँ। तऽ कहबै कथी? हाँ। कीन के लोलिए। होतै। हमर नाम नहि कहब। कीन कऽ के बात पकड़ा जेतै, कहबै पेटने बौआ है। होतै, बात सही कहलिए। बाहो बचि गेलिए। हाँ मम्मी जी, फेनो आयब, भंडार होए तरकारी लऽ के फेनो चलि जायब। कथी करै छी? बैसल छी ना, ई सब के टाइ हबो। आइए एकटा बात कहू तऽ। हाँ। माय के समझाबे नहीं छियै? कथी भेलै? कथी उ मनसा घरे पटपट जाय दौड़ दौड़ के, आ ये तो तऽ जेहन से लय के तू ओकरा अपने भागा खाइ ला पुगे नहीं, कत से लबिए? ओकर दै दिया सब है ना, से सब दै होती उ लग के अबी होती। दै दिया सब दै। कते सोचऽ लगै छी अहूँ, हैं? ले बौआ, ले। गे? हाँ। कतऽ से अनलियै? जा बेटी घर पर गेल छलियै, जमाइ देलक। केना गेलियै तू? काम करे है ना जमाइ। हाँ। तऽ कहै है जे माय आउ, तऽ गेलियै या तऽ कहलकै लऽ जा सनेस, तऽ काम करे तऽ देतै ना। आइ गे, तोरा अपना बेटी ला पुगी पहिले, आइ बंठू कमाइ हो, एनकी उमल काइन है तकरा में काम करी है, तऽ खाइ ला दियौ बेटी, बेटी के पेट भरी हो। तऽ की भऽ गेलै, के नहि कमाइ है तऽ पेट भरी है। आब हमर जमाइ दैया तऽ ओहिमे तो कैला बजै छी? तू पक्का चोरा के देने हो। चोरा के देबू ना? माय। नहि, चोरा के नहि। आइयो माय। हाँ। देखियो तो उ सब अपने गरीबी खाइ ला पूगी नहीं है, आ तै पर से यहाँ चल जाइ छी मुंह उठा के। मुंह उठा के केना ने जाउ, बेटी है माया है, हम थोड़बे हम मांगै छी हमरा दऽ दे, दऽ जाय दे। के होतै तऽ हम सब जबै, तू जनाइ बंद कर दे। तऽ बंद कर रे। तोरा बुते कुछो नहीं हो, 4 बाजी गेलै, कथी आनले? तऽ दिया जाही ने कुछो। हाँ। बेटी गरीब हो, जे जाइ छौ उठा के कुछो लऽ के चलि अबै छी। कोनो बात नहीं, छोड़ दे, हमर मेजमान है सोना के टुकड़ा। हाँ। कमाई तऽ दुई। मेहमान तऽ एक नंबर के चोरबा हौ। ओहन बात बजबो नहि कर। हैं? जेना हम सब जनबे नहि करै छियै। हे रौ, चोरबे है अपन घर परिवार के रखे है ना। हमरा तो चोरी क के त नहीं दैया। इहो चोरिये के धन होता पक्का। चोरी के नहीं बस। से हो त चलि जाइ छी लाबला मुँह जा उठा के। जल्दी। एहि बारी लहसुन में साफे साफ घाटा लागि गेल। कते छोट छोट लहसुन हेतै, एते लगानी सब बर्बाद। भौजी कथी करै छी? इधर देखै छियै अपना काम पर टेंशन होइ है हमरा। लहसुन देखियौ ने कते छोट छोट है। ओ अहाँके नौकर है, ओकरा काम पर ध्यान है साफे। एक नंबर के चोरनरा है वो। है, केहन बात करै छियै, क्या दिन से हमरा में काम करे हो? भौजी हम अपना आँखि से देखलियै ओकर कथी? ओकर साउस जे अबै है ने आह, त अब ई लहसुन एक दिन रहा दऽ देने बुझलियै, आइ प्याज दऽ देलक, एक दिन साइकिल के फिर खोलि कऽ दऽ देलक। गय my गय गय साइकिल के फिर बेल। हाँ आ उ लताम नहीं बर्ची कनी में कात में आया फरल। हाँ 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 चट दबर दूगो लताम दऽ दे है, हम कई दिन देख लिअ। तब हम कहै छी एक दिन पहिले पकल देखै छी, एक दिन बाद हम ओ गायब कैला देखै छी। हम कहै छी चुनमुन चिड़ै सब खा ले है। नहीं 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 उ हाथी सन के ओकर साउस है, चुनमुन चिड़ै नहीं है उ। केहन ओकर साउस है से ये ना चोरा चोरा के लऽ जाइ है यै। हे तते सेफ्टी से देत सीधे एनी ओनी तकैत रहत त चट सनी दूगो धऽ देत ओकरा झोरा में। है ई तो बड़ा सातिर चोर है, हम नहीं जानलियै, हम तो विश्वास करै छलियै एकरा पे यै। भौजी ओकरा पर नजर राखब, उ नहीं नीक है आदमी। अब भने कहि देली, आब तो हम नजर राखबे करबै। लिए हेतै त हम जाइ छियै। वो तो भने कहि देली बौआ। जते प्याज रोपने छलियै ताहिसँ बड्ड कम भेल। एहि बाजी तऽ हमर ई तऽ हमरा मारि देतै। तोरा खेती करऽ नहीं अबै हो, नहीं अबै, छोड़ि दे कहै छलियै, हम ही अगाड़ी बढ़। घाटा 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 सब चीज में घाटा, आब नहीं करबै हम। झूठे के जन के ढौआ, खाद के ढौआ, प्याज के ढौआ, दवाई के ढौआ। कतऽ एलियै, ककरा खोजै छी? अहाँ अपन काम करू ना, अहाँ अपन काम करू, कोनो बात नहीं, अपने आदमी छी। है कथी काम करू, हम अपन काम तऽ करबे करबै। आ कथी के अपन आदमी, हम अहाँके चिन्हबे नहि करै छी, के छी अहाँ? अहाँ काम करू ना, कैला ओते पूछ पाछ करै छी? देखी तऽ ई हमर घर है, अहाँ ककरा घरे आयल छियै? ई गलत फहमी भेलै अहाँके। हमरा नहीं चिन्है छी? वो कथी अहाँ हमर मौसी लागब से हम अहाँके चिन्हब? तो अही में जे काम करैया ना छोटकिन माँ, पीपी, हाँ ओकरे साउस छियै हम। ए अहाँ छी ओकर साउस? हाँ घुमा आयल छलियै तऽ अहाँ ओकर साउस छी तऽ हमरा ओहिसे कोन लेना देना? काम करे है निकले है, अहाँ के लाइ लिया तऽ नहीं तऽ घुमा अयली तऽ ओहि कथी गार्डन है, आँय मंदिर है से घुमा अयली अहाँ? अब जतऽ काम करे जमाइ ततऽ तऽ कनि अतऽ काम नहीं कर, हमरा खेत में काम करी है। जाउ चुप हो अतऽ से, हम अपने बड़ टेंशन में छी। अहाँ काम करू ना, अहाँ कैला ओते ए टेंशन? बेसी से हमरा पीत रहल रहे ना, काम करू काम करू। अच्छा, चुप, जेना एकर चुप, चुप। जमाइ हमर मालिक रहे। चुप चुप हम जाइ। चुप चुप निकले अतऽ से। अपने तऽ टेंशन में बौआइ छियै, ये अनेक रंग के आदमी सब चलि अबैया नौटंकी करे। मेजमान, मेजमान यै। हाँ माय। कतऽ छी? ई राखू राखू ना, राखू ना दूध तोरी के राखू ना, काम लागि जायत। सुनू ना एगो बात कहै छी। कथी कहू? अहाँके मलकिनी घरे गेल छलियै। हाँ। अहाँके मलकिनी हमरा नहीं चिन्हलक। नहीं चिन्हला? हाँ से ओकरा सबक सिखा दी। चलू तऽ। बात हमरा कहैया, बोलू हम हमरा नहीं चिन्है छी हम। हाँ तऽ चलू तऽ मलकिनी से हम बात करै छियै, चलू तऽ। ओहन बात थोड़ा हेतै। हौ बा, ई तऽ एक नंबर के चोरबा है। जाइ छी आब हम भौजिए कह। कखन खत्म हेतै काम की जाने, कोई दीदी को ठीक रहतै। हाँ कहिए मलकिनी। हाँ? हम कहली कथी? कथी? ई हमर साउस है। हाँ हम कहलियै तऽ बात नहीं बुझे। हाँ। तऽ हम कथी करू? ता कहै छी हम नहीं चिन्है छियै। हम चिन्हबे नहीं करै छियै, हम एरा गेरा नट्टू गेरा सबके चिन्ह लगली तऽ भऽ गेलै। आइ मलकिनी हमरा तऽ चिन्है छियै ने। हाँ तऽ तोरा चिन्ह, तू हमरा में काम करै छी, तू हमरा मालिक छै। नहीं मालिक केना रहबै, नौकर छियै हम अहाँके। हाँ तऽ तू हमरा में काम करै छी, हम तोरा पैसा दै छियौ, ओहिके अलावा हम नहीं चिन्है छियौ। ओहिके बाद जिद नहीं है करऽ के, हम हमर जमाइ काम करै छलै। लऽ जेबै कि नहि लऽ जेबै, हमरा केना माथा खाइ छै रे? तो उहे देखबै आइली। आ तोहर साउस, तोहर ससुर, तोहर बाप, तोहर माता सब आबि कऽ माथा हमर घरे। भौजी, बुढ़िया तऽ एक नंबर के चोरनिया है। ऐ, कथी बजै छै? हम देखलियै एहिमे जौरी चोरा कऽ धइने, देखियौ ना। जौरी? हाँ। हमर जौरी गायब भेल छलौ रे, तोरा पूछने छलियौ तऽ तू कथी कहने छली? नहीं पता। आँय? नहीं कुत्ता उठा के लऽ गेलै। देखियै देखियै। ए एगो जौरी तऽ है, बकरी खुटी ठोका लऽ लेने छलियै। अपने मने लऽ लेने छलियै। तू काम करै छै कि चोरी? आँय? गाय माय उठ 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 उठ, तू अपन सार के फोन करता। अपन छोट बहिन के मोट सामान है ओहि के लागी ओतेक नहि हैं? करू। एते उम्र के आदमी, बुजुर्ग आदमी भगल आदमी होए के मेजबान से चोरी करबाबै छियै? है ओहन ओहन हजार गो कीन लेबै, बुझलियै ने? अरे किनु ना त किना सकती त अहाँ चोरी करबै ते। फोन चोरी। फोन कर, जल्दी फोन कर, एकर बेटा के फोन कर। बेटा फोन कर। कैला फोन कर ना, तोरा काम करे के हो कि नहीं हो? जे मेजबान, कहै हाल छै से चाल कर। पूछ। हाल चाल हेलो। पूछ। हेलो, हाँ ये तो अहाँ अपन जीजा आता, हाँ अहाँ के माई आता चोरी करे, जल्दी आओ नहीं तो हम पुलिस में भेज देब। है, केहन मलकिन? कूदू। हाँ मेजबान, एकरा में अहाँ काम करै छी? हाँ। ए बीएससी नहीं, अहाँ ढोर पसारू, अहाँ कथी कथी चोरल छी हमरा नहीं पता है। आँय, अहाँ हमरा बाड़ी में का नेमो, लताम, हैं? बंटा, मिरचाई, टमाटर, आलू, प्याज, ये यहाँ के लाजो नहीं होइए? अहाँ साइकिल के फिर भी लत चोरा लेलिए, उहो चोरावे वाला चीज है। गे माय गे, हमर धारा के टुट्टी उहो चोरा लेलकै, लाज नहीं होइए? की भेल, की भेल? केहन चोरनी माता पैदा भेल अहाँ के, बौआ रौ। लाज नहीं होइए अहाँ सबके? नानी बाजू। बौआ रौ, आँठी कहियो काले अबै छलै तऽ मेजमान नेबो धऽ दै छलुआ, हाँ, हाँ। लताम धऽ दै छलुआ, से चोरी करे है मेजमान, से अखनी मलकाइन पकड़ि आ तू कथी करै छै? तोरा नहीं समझै ने जे एक साथ छोड़ दे, तू चोरी कर छै ना? हम नहि केलियै या ये मेजमान। हाँ हाँ, आइयो, बाथरूम में के कोनो टोटी लगल छलै आय? हाँ हाँ। हाँ, वो हमरे बाथरूम में के टॉयलेट में के छलै। मेजमान कहलकै दिमाग ना बा रहे। आय, कम से कम हमरा सब इज्जत के बारे में सोचू। आय अपने चोरी काम करै छी आ सासु के भिड़नी छी ओमे। त एकटा साइकिल के फिर बिल नहीं किना सकै छी अहाँ यौ? आय, हमर साइकिल में के फिर बिल लऽ जाके लगैली अपन साइकिल अपना में। माय तरफ से हम माफी मांगे छी। हम माय के बहुते समझली, ये बुढ़िया है समझ में नहीं आबे एकरा। चल घरे, घरे चल। मेजमान हम नौकरी छोड़ ए, आज दिन से मत अपन टपा वहां, बुझली ना? अपन मतार के समझा लेब, नहीं त हे जेल करा देत मतार जेल। चल गेलै भन्ने, चल गेलै। हाँ त ऊ चल गेल त तू हो जो। कतऽ? जो अपन घर। कतऽ जेबी, कतऽ नहीं जेबी, तोरा काम में से निकल जो, निकल। हाँ तऽ केने छै काम में से 8 रुपया बाकी है। कथी के रे एते चोरी कैली? कथी हमरे दिया पड़तो तोरा? ला हिसाब कर, ला ला। कोन हिसाब करिए? रे फिर भी लेके दाम हो तो आई। निकल। माय के, हमर घर सुड्डा कऽ देती साउस आ जमाई मिल कऽ, भने कह देली। भोजन अहाँ जाइ जा- छी? हाँ।